मौका के किछु नहि फुराइए रे छड़ा रे। हे रे रौदा ने कथी करै छै, बैठ खाना बैठ ना। जो बुझा केली छी नहि सकै छी जो। रे घर चल ना, रौदा ने कारी भऽ जइबे। जो हम केली छी भाग नहि छी जो। एकरा की कहलकै? कहै छियै का बात तऽ बुझै है कछो नहि। हमरा कुछ नहि फुराइए। ई चढ़बा अपने बौर गेल, एते बड़का सम्पत्ति लऽ कऽ की हो? एकलतबा पूत है, कतबो सम्हारै छियै तैयो रौद नहि भऽ गई, अलबटा भऽ गेलै। हमर दिन कोना जतै गै दैया गे? केना की एकरासँ बियाह करतै? के कथी करतै? सुनै ने छी रे, उठ ना, चल ना। बोल घरमे चल ना, खेलै छी। देख रे, ओना कैला करै छै? जन बन काम करै है, नौकर चाकर घरमे है। काकी, बच्चा के बियाह करबही कि नहि? तऽ तो कैला एना बाजऽ अबै छै? बियाह करबै कि नहि करबै हमर जीवा है ना। तू कोनो बियाह करे ले नहि चाहै छी कि बियाहे नहि होय? कुमार ठेला बैसल हो कते से कते साल से। बियाह कतौ नहि होय? कोनो धन सम्पत्ति हमरा कमी है र? ए, आँय? धन संपत्ति से थोड़े बियाह करे है कि बियाह लड़का से करे है। हाँ, जानी तऽ लड़का नहि छै। छियै। लेलटा नहि है हमरा बेटा, एहन कतऽ से भेटा? ले जे मन होय से कर, बियाह तऽ नहिए होतो। रे सुन ना, बैठना। बियाह कैला नहि होते रा? आँय? के करतो बियाह? तो हमरा नहि चिन्है छै? हमरा घरवाला के नहि जनै छी? चिन्है। अपने बौर गेलै, बौर गेलै। हमर बेटा के कोनो चीज के टेंशन नहीं है। जमीन जथा घर दुआर देखै छै? आँय? छियै। हाँ, हमर कहि कहि ए, कहि बौआ बौआ, सुन ना, सुन ना, कहै छियौ। हे, हमरा घरवाला के दोस है गाँव में, दोस लागल है हमरा। हमरा अखन तो गपशप होइ है। ओकरा बेटी से हमर बच्चा के सुनने टा नहि बियाह भऽ गेलै। अपने कऽ के गेलै। हाँ, हम गाँव जेबै आ अपना पुतहुआ के लऽ कऽ चलि अबै, तब देखेबो तोरा सबके। देखिए हमर बेटा के केहन कऽ घरवाली है। हाँ। हमर बियाह? हाँ। हमर बियाह होतै? मुँह ने अंगुरी नहीं करऽ के, मुँह ने अंगुरी नहीं करऽ के। बाइक पर बैठ, चल चल। अंसा, जल्दी जल्दी बिछा न। बिछबै छी। हाथ तोड़ तऽ चलबे नहि करे। बाबू यौ। हाँ। बिछौना सिछौना केला बिछबै छियै? लड़का आबे अंसा के देखे ले। आँय? हाँ। कतऽसँ? ये शहर में हमर दोस्त है ने पुराना। हाँ। से बड़का बड़का बिल्डिंग फैक्ट्री सब बनेने है, तो ओकरे बेटा जरे बियाह करेबे अंसा के। ये तब तऽ हमर ननद के तऽ भाग खुलि गेलै। ये अतने नहीं, हमर दोस्त ने हाँ। पहले एहि गांव में रहे छलै, आ जब जे पैसा और कमाए लगले तो बड़का रईस भऽ गेलै ने, तऽ जाके शहर में बिल्डिंग पिटा लेलकै। बाप रे, हे, अखन तक अहाँ भुजले भात खाइ छियै? हाँ, तऽ कथी करू? हाली हाली करू, अंसा के लड़का वाला सब देखऽ अबै है। हाँ, ये निशा के देखा अभी है। हाँ। माय गे, भन्नी कोढ़िनिया घर से चलि जेतै तऽ ठीक रहतै। ए, ओना केना बजै छियै? नहीं, हम कहलिए भने बियाह शादी भऽ जेतै, आब जवानो भऽ गेली ने। से बात ठीक है, बनिया घर में बियाह हेतै तऽ अपने सबके नाम चलतै ने। कोना नहि करू, दोसर तऽ जाइ छी, बेसी नहि बाजू, बुझलियै? तोरा बियाह दान करेबौ, बुझलही? कुछो नहि बाजब। हे देखी, बाप तोहर बौर गेल, बाप के सटा हम छियौ। बाप बनि कऽ बाइक चला कऽ कुछो कऽ कऽ गुजर करबै छियौ बेटा, बुझलही? तऽ कुछ बजिए नहि खाली, बुझलही? नहि नहि नहि, तोरा केना करै छै, तोरा बुते नहि होतो बात। दोस्त के घर पर अखनी तो चल, तोरा हम कहै छियौ ने। केना है दोस्त? नमस्कार। ठीक है दोस्ती, नमस्कार नमस्कार दोस्त, नमस्कार। नहीं, तोहर दोस्त ना। हैं? तोहर दोस्त बाप। बाप। हाँ। बैठ तू, बैठ। दोस्त बाप, नमस्कार। बैठ बैठ। नमस्कार। बैठ, ओना नहीं कर। कन्या, अंसा के लके आब। दोस्ती नी, घर में सब कुशल मंगल है ने? कुशल मंगल तऽ सब ठीके है। आ बुझले बात है, अहाँके दोस्त आब नहि अबै है नहि की, केना कतऽ बोरलै कतऽ नहि। दोस्ती नी, हमरा बुझाइ छलै कि अहाँ सब तऽ हमरा भूलि गेलियै, हमर बेटी तऽ कुमारे रहतै। केहन बात करै छी दोस्त? रे बेटा के बियाह तऽ बचपने मे करा देने छियै, से बिसरि जेबै? ओ तऽ पता छै। आइ नहि काल्हि अपना बेटा के होशियार भेलै, आब ले लिअ ले वाला कनिया के, जल्दी से बियाह दान कराउ। लियौ कनिया, अहाँ बौआ के लेके जाउ, हम अबै छी नाश्ता के तैयारी। हाँ, चलू। जाउ नीकसँ, अथी आँखि नहि चाहबऽ के चाही। बौआ, नाश्ता के तैयारी कऽ लै छी। दोस्त, अहाँ चिंता नहि करू, धन संपत्ति के हमरा कोनो कमी नहीं है। दुनिया लोग लूट कऽ खाइया। हमरा बेटी के बियाह भेल है ने, तऽ कोन बात है? वही दुआरे हमरा कोनो टेंशन नहीं। हाँ। कते नीमन छै गई धैया मैं मैं कते निमन कनिया है ई तो लिया है हैं कनिया तनिया हम तनिया कि माय गे माय ई दूल्हा है देखी कते निमन कनिया है बतुन दाल है ओना नहीं चुपे चापे जतबे कहो ततबे कही दोस्तीनी छोट में तो हमर बेटी के देखने छले ने केहन छले आब देखियो जवान भेले तऽ केहन लगे बड सुंदर है हमरा लड़की बड़े पसीन है डेट कहिया फाइनल करब कहू ये दीदी दीदी कथी भेलै ये लड़का तो अलबटा है की हाँ अलबट्ठा है हाँ आ बुढ़बा धन संपत्ति के लोग बियाह करे हब नहीं हम एना नहीं होबा दे सकै छी चलू तऽ देखै छी चलू तऽ जे जना होते दिन तका बातचीत पूरा बाबू हाँ लड़का के है या तऽ देखा लड़का सोना सन के लड़का है हमरा कुछो पूछे के लड़का से पूछो ना। पूछू ना सुनू ना कहली बौआ नाम की भेलै अहाँके मैं ते दिन हमर नाम ततिए ते दिन यहाँ ठीबा नाम हाँ ये यहाँ ठीके कहलियै अलबुकाई आ बाबूजी के नाम कथी है बाबू के नाम पूछी कह दे ने कह दे माय कह दे पिंगला नाम है पिंगला नाम है नहीं नहीं सब चीज माइये से पूछे छियै तऽ अहाँ के लिए बियाह करायल छियै माइये के बियाह करा दू है करिया तू कथी बोल है तोरा मालूम ले है हमर दोस्ती नहीं है आ कते बड़का घर के रईस घर के है ओतबे नहीं कनिया ओना नहीं बाजा हमर संपत्ति देख कऽ से सबके छाती फटे है एकलौता पूत है ताहि दुआरे एकलौता पूत के बिदरल गारि कनिका दुलार कऽ देने छै ताहि पर फटरायल है ए केहन केहन रानी अबै है राजा के बेटी बियाह करला लेकिन हम नहीं करै छियै कैला तऽ हमर घरवाला जवान हारि देने है एकरा हमर दोस्त के बेटी से बियाह भऽ गेल है ताहि दुआरे बियाह करऽ पड़त ओहि लए बियाह के मर देने भाई दीदी देख छी केहन रुआब है भौजी हमने बियाह करबो कथी बजली तू मारबो एक के थप्पड़ ने ए कथी मारबै अहाँ हम नहीं होबे देबै ई बियाह हो ना अलबो कहाँ से बियाह करतै देखत जे कैला ने होय बियाह देखै छी केना होय है बियाह तू बियाह करेबा कि हम करेबै ए कन्या बेसी नहि बाज घिउ के लड्डू है टेढ़ो है तऽ ओकरा रोह आबै ए भ गेलै हमर हम अपन ननद के ना गरीब घर में बियाह करत लेकिन एहन अलबट्ठा लड़का से नहीं करे कैला गरीब घर में करते हमर पुतहु है बचपन में बियाह भेलै जवान हारल है तो खरीदल है अहाँ पैसा से सब चीज खरीद सकै छी लेकिन एकटा लड़की के इज्जत आ लड़की नहीं खरीद सकै छी बुझलियै हम इज्जत खरीदला नहीं आयल छी अपन घर के इज्जत लेबे आयल छी जल्दी से बियाह होते तऽ होते कोयला और ना कले थे तो चुप ना गेते ले यानी कि बाबू कह दै छियै ई बियाह रोक देथिन नहीं तऽ बेटा के फोन करे पड़तै त कर ना केकरा फोन करबा कैला नहीं बियाह करबै होते ना हमर गाल चोरी वाली करते। चोरी है। आँय? हमरा एहन बेजती दोस अहाँ की करै छी जल्दी से बियाह करब तऽ के करल है बियाह हमहूँ देखै छी चुप तू अहाँ चुप हो कह दै छियै देखी तऽ हमरा बेटा केना मार रखा उठ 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 तऽ हे कहि दै छी ई दोस यहाँ हमरा बेजती करवाला बजैलियै बेइज्जती नहीं आप पूरा फाइनल करै छै जाइ छै पंडित जी पूरा दिन तका के अहाँ के कहै छियै हाँ। देखै छी कोन पंडित जी दिन तकबै है माछ नहीं उखाड़ लेली तऽ फेनो चुपचाप घर में जा कैला? जा घर में एहने अत्याचार करै छी बेटी बेचना कही का पैसा पर बेटी के बेचै छियै ए, तो मालूम के मत हाथ में बाजार गिरता पागल मुंह में घाव भ जेतौ चलू, चलू। कंठा सारू भ जेतौ बड़ धन के तोरा ये तऽ बड़ बजै छी तऽ तऽ बजैत रहै छी तऽ पागल आँय? सागल के हम पागल या अहाँके खानदान हो नहीं आबै छी। अहाँके परिवार होत पागल हमर बेटा बियाह कइने है ये दागनी हमरा हाथ नहीं लगा सकता ये यहाँ ने लोल बहसा लोल ने बहसा वहाँ के ठीक नहीं हुआ चलू तऽ तऽ कथी भेलै एमहर एमहर सुनू तऽ अहाँके कनको माया दर्द नहि अपना बेटी पर अपने बेटी के कतौ से उठा के आनने छी आँय ओहन के हाथ में देबै खुश रहतै अहाँके बेटी से कहू ने पहिले आइ माय जिंदा रहती तऽ आइ एना नहि होबे देती तू बात नहि बुझै छ हम बच्चे में जवान हारि गेल छियै कथी जवान हारने छी अहाँ उ पहिले के पुराना ई परंपरा रीत रीति रिवाज सब नहीं लगावत अतः बच्चा के जिंदगी खराब होई उ अलबट्ठा से बियाह करतै आँय उ सब हटाउ उ रीति रिवाज बाबू हमर जिंदगी नहीं बर्बाद कर गोर लगे छी हम तोरा एहन पागल छै हमर शादी नहीं करो बाबू। देखी तो कते गल्प है बाबू। कनको अहाँ के बेटी पर माया दरित है ना, अखने उ पागल सब के अत दूरा से भगाओ। आई बियाह शादी सब कैंसिल करू, आ बढ़िया लड़का से बियाह करो। चल हट उठ चलिया। चलो बौआ नहीं कान। तो शांत रह बेटा, देखी तोरा बियाह होबे करतो आ यही घर में बियाह करा के जेबै हम। हे कहियो ने बियाह होवे वाला है सब। यहाँ देखबै ना केना नहि होय छै। देखैत रहबै की? होबे करतै बियाह। हे बेसी ओते जवान भरल है। कोन जवान भेटल अहाँ के? हमरा माफ कर दू, जे पहिले भेल से भेल। अहाँ पागल बेटा देने हमर बेटी बियाह नहीं करत। अये ये यहाँ हमरा बेटा के पागल कह वाला? त पागल है ए कुत्ता। हे कुत्ती। ए बेसी रे बाजा। बेसी ने बाजा। तोरा यहाँ यहाँ नौकर चाकर हमरा लागल है। ए नसीब तेज छलौआ जे हमर बेटा तोरा बेटी से ए बियाह जाओ कर जाओ निकलो। लाज लगैया त हमरा दरवाजा पर से निकलो। निकलबा करू जाओ एतऽ से। ए निर्लज। तोहर सबके की औकात? हमर औकात की है? निकल। अरे बेटा रे, निकल देखी त बजर काट लैया ओकरा हाथ। जाओ एतऽ। बेसी रे बात नहीं बियाह कर का कुमार ठेली राखब तोरा। राखब राखब। छोड़ दे, छोड़। मारबो ने। ये बस ये अपन इज्जत संभारू हमरा बेटा के हाथ ए में बुढ़िया ए। है नहीं करे के बियाह है त नहीं करू। ए बेसी ढौआ के ढोस नहीं देखाओ। ए हटो एला साइल घर ले साइल। बे तो तो चुप्पे रह। कैला रहू हाँ, चुप। झिमनी राम झिमनी पकड़ परवर। मारबो ने। हमर बेटा जब से नहीं गेल के सबके अच्छा हे निकलिए। के बात? पागल कहियो। बियाह बियाह। ए वो हन पदनी हगनी से बियाह करबे चल निमन ए लड़की से जाओ बियाह जाओ करबे। बुढ़िया ने पागल बता से बियाह। चल मोहना कठ बेंग सन के देह में कन के भेंट नहीं है। जाओ ना, बीमारी है नहीं। सुखे न सहे हाँ, जाओ जाओ। चल बीमारी है। ऐसा नालवा ठा बेटा से करत। पहिले अपना बेटा के देखबे नहीं करे। देखलिए असलियत। आय आय बेटी के बियाह ओकरा घर में करती तो बेटी के कते दुख होती। से नहीं बुझै। चल चलो आइ के बाद ओना नहीं करो, बढ़िया लड़का देख के बियाह करो।